चल रे बौआ। तो नमस्कार मिता सब, तो अपने सबके बीच में एक साल के बाद हम रोस्ट वीडियो एले। ई रोस्ट वीडियो ओतेक हंसात ओतेक हंसात हंसात। कुत्ता पाल लिए। अच्छा। लेकिन ई गलत फहमी नहीं पाली है ए कि कोनो छौरी तोरा से सच्चा प्यार करी हो। ओ भैया, ओ भैया, हमरो निर्लजिया धोखा दो देने चलो बाबू। तू ठीक है खाली या बुआ तो यार रो यार। कुत्ता पाल लिए। चल अपने और के कुत्ता किन के पाले ले रो, चल रो। घर के जेठ बेटा छे दियाद। हमहू घर के जेठ के बेटा छिए। सबसे बेसी दुख झेलेला पड़े है। हमरो बड़ दुख छे हो भाई। और सबसे पहले बियाह हो के मजा जेठे बेटा ले है ना। एक एक मिल के दू हो गेले। हाँ हाँ, दू भ गेले। ई तोरो पता हो गणित है। गणित है, गणित सही बात। एक एक मिल के 11 हो गेले। 11 भ गेले। ई तोरो पता हो संगठन है। हाँ हाँ, संगठन भ गेले। एक के विरुद्ध एक के खड़ा कर देलके। खड़ा कर देलके। हाँ। ई तोरो पता हो राजनीति है। हाँ, राजनीति भेले भेले। हाँ, सही बात। एक से एक के मिल ही न देलके। हाँ हाँ, मिल ही न देलके। ई तोरो पता हो कूटनीति है। हाँ, कूटनीति भेले, सही बात, सही बात। हाँ। एक एक मिल के एके हो गेले। हाँ हाँ, एके भ गेले। ई तोरो पता हो प्रेम है। प्रेम सही बात छे, लेकिन हमरा प्रेमे न होई छो भैया। कोनो छोरी से प्यार करे छो मारे अगर पलाज गला दे तोर एक एक दिन का हमरा जरा लिखल आवे छे जरा पीर के की। नहीं करो बंद। अरे बाप रे। हाँ भैया, कथी कहे छला हो? गे जान, तू बस बियाह हमरा से कर ले। अच्छा। बाकी पैसा तखन धान और कटाई के अपना दुनू के लोढ़ो बीच के कमा लेबे। हाँ रो छिहत्तरा, हम नहीं बुझे छियो। बियाह केला के बाद तू धान बिछे ले जेबी कि कथी बिछबी, हम सब चीज बुझे छियो। एगो गीत सुना ना। साईं विदेश में कमाए छो हजरिया। अच्छा। तू घर में पसारे छ टंगरिया। टंगरिया के पसारते से बुझे छियो। साईं के उड़ गेलौ माथा के जम्मा केस गे। अच्छा। आ दिने में बदले छ डबल ड्रेस गे ना। डबल ड्रेस तू बदले छी, ओइ छिहत्तरा के मौगी बदले छो एखन। साथ खेलरी तोरे बहू, तोरे बहू साथ खेलरी। हाँ। जहिया से चल गइल लेबर बना के। रे छोरा, तोरा से निक त ई गबै छै लेबरबा। के खटता खटता फट गाड़ी हो। गार फट जा, गार त फटबे करते लेबरबा। अगारी को रे भाई बात कर रही, बात कर। अगर अपने सबके अच्छा लगल है तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करिए टलेब, किया कि यहाँ पर कॉमेडी हमार रोस्ट वीडियो हंसे तो से पगला देत। बाय।